हमर बेटाके एकटा गलतीके कारणसँ हमर गौआँ ग्रामैत सब छुटि गेल। हम तऽ सोचली ई बियाहसँ हमर शादी बियाहवला सपना पूरा नहि भेल, लेकिन ई बियाहसँ हम तऽ टोल मसगरते भऽ गेली। कोइ नहि हमरा पूछै छै कोनो चीजके लागी। ठीके हइ, आबै छै छोड़ा तऽ ओकरा सब बात कहै छियै। आ पुलिस कहनो छलै ओहिसँ भी जे जाति पातिमे कोइ भेदभाव करतै तऽ कहैके लागी। बेसी जे सब फुदकै छै कि नहि, पुलिस एतै ने तऽ चारि चारि डण्टाके लगेतै ने, सब फुदकनाइ निकलि जेतै आ जाति पातिमे भेदभाव करनाइ। केना पिंगला ठाढ़े बेजती हमरा कऽ देलकै यऽ, जेना कोइ हम रहबे ने करी टोलके। ललिता। हाँ बाबू। खेली बेटी? हाँ खैलियै, कनिका खैने छली नहि तऽ ओहि लागल ओहि के हरुआ दै छियै। अबहू बुझली कि ने हम कैला भोज के लिए से? हाँ हो बाबू, हम बुझि गेलियै। हमरा लगै छलै शायद तू सनै कुने गेल छौ। गई हम नहि सनकल छलियै, आब देखैत चल जे के के सनकै छै। आइ हो बाबू, के सनक जेतै? सप्तरी वाली के कहलियै एखनो ओहि नौकरनी पुतोह के निकाल। निकाल देबै बाबू तऽ आगे देखै चल ना धीरे धीरे की की होइ छै। भने निकाल दे दू चिनिया के। आगि तऽ हम लगा देलियै, आब कते जरतै से तऽ समय बतेतै ने। उ तऽ कनिका रहि के ठेकानो छलै, आब चोर रहि के ठेकान नहि मिलतै ओकरा, देखो ना। तऽ हम तऽ चाहबे भे करै छी वएह दुआरे भोज के लिए। बाबू तोरा खाना परसि दिअ? हाँ गई, सब खा लेलको, हमरो भूख लगले। ला रुको, हम हाथ धो के आबै छी, तोरा परसि देबो खाना। अच्छा ला हेतै, ला को लैके आब हमहूँ आइ चैन से खायब। एते दिन तऽ टेंशने में भात खाइ छली, आब मन शांत भेल। माय। माय, माय? देखियौ ना हे, हम केहन केहन साड़ी लेलियै, देखियौ ना हे, ई पियरका वाला लेलियै, नीक है? गई माय, माय कथी भेलो तोरा? केना ने बजै छी? की बाजू, हम दोसरे चिन्तामे छी। कथी भेलो से? देखी न, पिंगला अपन घरे भोज केलकै, टोलामे सबके नतलकै, अपना सबके नहि कहलकै। ए तऽ ओहि लागी छै माय तू ओते उदास? बे नहि देलकै न तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? आँय रे, अपना सबके ग्रामैत से निकालि देतै? आँय देखी बेटा, एकरा साथे साथे अपनो सबसँ उ सब जातीय विभेद करै छै। करै तऽ करऽ दही। केना करऽ देबै रे बेटा? आँय, एनामे तऽ ओकरा सबके मन बढ़ि जेतै। आ एकटा बात तू बिसरि गेली? कथी? पुलिस सर जे आयल छलो तऽ कथी कहलको? बोलू जाति पातिमे जे कोई भेदभाव करैत रहतै तऽ हमरा खबर करै लए। हम कथी कहै छियौ, एक बेर तू बात कही के जाके सर के। तऽ माय रुक, कनी मूड फ्रेश करऽ देखाइ न, तकर बाद फोन करबै। फोन की ओना फोन करबी ने तऽ कान बात नहि देतौ ई बात के, जाके कहबी ने तऽ एतौ। अच्छा ठीक है, लू। जो कनी मुँह कान धो। एना जे टोल के लोग हमरा सबसे नहीं बाजत तऽ नीक लागत? कहले माय देखियौ ने साड़ी नीक है। ऐ दू जा न, राख न, अखनी हमरा मन नहीं है देखे के, देख लेबै ने तोरा के पसंद हेतौ। जा, पिंगला हमरा से दुश्मनी ले है, दुश्मनी। जब जकरा पावे के लागी हम अते चीज छोड़ने छली, जब उहे नहीं मिले तो संस्कारी बन के कौन फायदा? बिगड़ले में फायदा है। जब टेंशन होय ने तो सिगरेट के धुआं में से टेंशन मिटबै छी हम। कते जंगली झाड़ सब है। अरे ललिता छियै? हाँ भौजी। ये केना सिगरेट पी छियै चोरी में आके? ये भौजी कथी कहू, टेंशन भऽ गेलै तऽ कथी करू? आइए कथी के टेंशन ये? आइए अहाँके जब सब बात मालूमे है तऽ किया झूठे कंठा के पूछै छियै? आइए बबलू जोरे शादी नहीं भेल, ओहि दुआरे सिगरेट अहाँ पी छियै? हाँ, ओहि ओकरे भुलावे के लागी सिगरेट हम पी छी। आइए नहीं कहे तोरा याद में हम पीबो सिगरेट रे, से बात है। आइए जब सिगरेट पी छियै तऽ लाज नहीं लगी हबा? अपना बाबू ला जाके लाज लगी हबा? देखू उ बात बियाह वाला भेल ना, आ ई सिगरेट हम चोरा के पी छी चौरी में, तऽ केना हमर बाबू ला लाज लगतै कहू तऽ? अच्छा हम नहीं जाइ छी, हम कहि दिए बियाह दिया के। हाँ तऽ जाओ ना, तऽ सुना लड़का से के कहि बियाह दियौ। ये भौजी एगो बात कहै छी, सिगरेट पी लेतै दिया नहीं हमरा बाबू के किया? अच्छा हम नहीं कहबी काका के। आ होतै सिगरेटो पूरे खत्म भऽ गेलै, हम कथी करी? घर ही जाय पड़तै आब हमरो। पिंगला जी। यौ पिंगा जी। ए जी। हाँ घर में कथी करै छ? ए रो। ओझरा गेल छ कि झिझी बनल टांग में? तू के लाय ले रो, चल हट नीडा। ओना नहीं कराना। चुप। देखै छियै सर, अहाँके गाड़ी में केना करे हबा। की बात सर, कैला एलियै? हम एलियै एहि दुआरे जी कि अपने सब फेर से एकरा सब परिवार से जातीय विभेद केला करै छी? देखियौ सर, कहाँ जातीय विभेद करै छी? अहाँ कहलिए जाइत पाइत नहीं माने के, हम सब नहीं मानलिए। तकले नहीं नता देलियै हमरा। देखियौ पूरा गांव में नता देलकै मगर हमरा घर छोड़ देलकै। अब एना केला के लिए से? अब देखियौ सर, ई कोन बात भेलै? भोज हमर घर के छलै तऽ हमर इच्छा ने, हमरा जकरा मन भेलै हित प्रेम के खिएलिए, मन नहीं भेलै नहीं खिएलिए, एहिमे जबरदस्ती कथी? आ ई निर्लज जखा एते कोई खाइ ले तऽ हम भगा थोड़ी देतियै। देखियौ सर, पहिले एकेटा ग्रामीण छलियै, हम भोज करै छलियै तऽ सबके खिबै छलियै आइ, मगर आइ ई भोज खेलकै तऽ नहि खिएतै हमरा भोज। हम बुझि गेलियै, अहाँ जे बियाह कऽ लेली ने ओहिके चलते ई सब अहाँके नहि खोजलक आ भोजसँ काटि देलक। देखियौ सर, ई बात हमर अपनैती वाला छै, बुझलियै ने? हम ओकरा नहि खिएलियै, ओकरो इच्छा हेतै तऽ नहि खियात। आ एहि बात में अहाँ के एलियै सर, ई ग्रामीण नहि हमरा कहलकै कि जाति पाति के लऽ कऽ टॉर्चर करे, ताहि दुआरे हमरा आबऽ पड़लै। सर तेहन कोनो बात नहि छै। देखियौ हम सब एहि गाम में आब जाति पाति नहि मानै छी, बुझलियै कि नहि? ताहिमे तऽ जाति वाला सवाले नहि छै। तऽ आब की करबै? तऽ आब ओकरा जे खुशी लगलै से अपन करलै, तऽ ओहि बात के लऽ कऽ कथी तऽ इहो बात है सर, हम करबै तऽ हमहूँ नहि खोजबै। भऽ गेलै, बात खतम। नहि, हम सब खेबो नहि करब, कहाँ खेबै हम सब? लेकिन टोल में मिल कर रहती तऽ बढ़िया रहत सब। हम नहीं खेलिए, नहीं हम ओकरा खेबै, भऽ गेलै बस। आब बहुत जब बड़ा भैया हमरा एकदम पुलिस के डर देखेबे रो, कत कत तोरा पुलिस एतो से हम देखबो ने, आ जगह जगह में तोरा हम ब्रेक लगेबो। चल अगाड़ी बढ़। की करैत की भऽ गेल, कहियो सोचनैयो नहि छलियै कि एहन दिन देखऽ पड़तै, तेहन दिन आइ हमरा देखऽ पड़ैया। माय कथी कर छै? बैस कर चलू ने खा लेब, खेलू नहि छी अहाँ। है नहि खेबै, जा। कैला, कथी ला एते टेंशन में छियै? कैला नहि टेंशन करू, जे लोक सब हमरा हर काम में खोजै छलै आइ उठो नहि केलक। आइए माय, तऽ वही बात लागे एते टेंशन में छी अहाँ? हिनकर बेटा गेल ही पुलिस ल, सब ठीक भऽ जेतै। है चुपा तू, तू हमरा नहि सिखाब, हथकड़ी पुलिसे साथ देतै आँय? छोड़ू ने माय उ बात, भोजे खाय वाला बात तऽ छलै, आ भोजे के लागी अहाँ एते टेंशन में छी बैसल? आँय है भोज के बात है, हम दुई करने खेते के बात है। लोग भात ल नहीं मोरे है, बात ल मोरे है, बुझला कि ना? तो तू चुपे रह, तू नहीं सिखाब हमरा। तऽ हम कहाँ किछो कहै छी से। है जाय लग से हमरा ले बैठेगा, काम धंधा घर में पड़ल से जा करेगा। आ कहले माय चल ने खा लेब। हमरा नहीं भूख हव, जा तोरा भूख लगल है तू खा के जा। केना के छोरा के मति फिर गेलै जे एकरा संग बियाह कऽ लेलकै, आइ हमरा सब थू थू करे हव। देखियौ बाबूजी, एहिमे हम किछु नहि कऽ सकै छी, कैलाकि ई गाँव घरके व्यवहारिक समस्या अन्तर्गत चलि अबै हइ, तऽ हम नहि किछो कऽ सकै छी। ओना अपने छी पढ़ल लिखल, बुझलियै? आब गाँव घरमे केना सबके नजरिया अपना दिसन ठीक करबै से अहीँके करऽ पड़त। से बात तऽ ठीके कहै छी सर, समस्याके समाधान तऽ करऽ पड़तै। हँ, तऽ एहिके लागि उगताउ ने, कनि आदमी कोनो चीज करै हइ ने तऽ ओहिके लागि तत्काल सहऽ पड़ै हइ, बुझलियै? ठीक है धीरे सर। धीरे आदमीके माइंड सेट चेंज होतै तऽ हँ। सब कोइ बात बुझबे करतै। सरकार तऽ ओना अंतर्जातीय विवाहके एकदम प्रिफरेंस देने है, लेकिन आदमीके अखन तऽ परम्परावादी सोच छिते है। ताहि दुआरे अहीं सन सन पढ़ल लिखल व्यक्ति सब जे करतै एहन काम तब ने समाजमे परिवर्तन होतै। तऽ परिवर्तन जे कुछो करे है तऽ ओहिके साथमे बहुते समस्यो झेलऽ पड़े है। से बात तऽ ठीके कहलियै सर। तऽ ताहि दुआरे नहि उगताउ आ जाउ, बढ़िआँसँ रहू आ घरो लोकके समझा दियौ। बुझि गेलियै सर। बुझि गेलियै ने? तऽ लिअ, दोसरके बात पर ओते ध्यान नहि दियौ। ठीक है सर। काका घरे छी काका? के छ? हम छी कनिया। की बात कनिया का? काका, जब लागल रिश्ता छलै टूटि गेलै तऽ दोसर ठमन विवाह नहि करे होय ललिता के? कनिया करबै छौरी के बियाह की, लेकिन कतौ बढ़िया लड़का मिले तब ने। आ बढ़िया लड़का के ताके में नहीं रहू, जे एक बेर जे रिश्ता टूट जाय है तो जुआन बेटी के घर में नहीं राखेला। केहन बात बोले छ कनिया, बेटी छी हमर तऽ घर में रहले तऽ की भऽ गेलै? हम ठीके बात बजै छी काका, हम ललिता के देखलिए टेंशन से सिगरेट पी छलै। कथी कहै छ, सिगरेट पियै छलै? हाँ, वो गाछी में देखलिए पियत। ई तऽ बड़ा जुलुम वाला बात छै। ओहि दुआरे कहलियै काका जल्दी ललिता के बियाह कऽ दियौ। बाप रे, कते बढ़िया छोरी सब किछु छोड़ि देने रहे, फेर बुझाइए ई टेंशन से पुरनका सब आदती लगा रहल छै। अच्छा ठीके छै, ओकरा आब हम जते जल्दी हेतै ओते जल्दी बियाह करबा। हाँ, कऽ देबे, बढ़िया घर भर में ताकि के ने ओहन बेटी के अथी कऽ देब। हेतै कनिया, की करू, जल्दी हमरा कुछ करऽ पड़तै, नहीं तो जो संस्कार सीखने है सब खत्म भऽ जेतै।